वाह। हँ। की भेलो सब्जी प्लेट तलेट धोलही सब? हँ, सब भए गेल छै। एक तऽ एते दिन पर जे छै से दोकान खुललो लॉकडाउन के बाद, कनी दोकान तोकान से झाड़ऽ पड़तो। झाड़ू तऽ मकड़ा जाल लागि गेल छै। झाड़े पड़तो, झाड़ि देबै, अहाँ टेंशन नहि लियौ, हमर काज छै। आ जतऽ जे सामान छै से देख लही कि। हँ, सब ठीक छै। बहुत दिन के बाद दोकान खुललो। हँ। आब देखी केना की दोकानदारी चलै छौ, नहि चलै छौ। तऽ चलबे कहै छै करतै। एखन 10 दिन नहि खोलतियै दोकान आ आ नहि खोलबै तऽ केना हेतै? ले देखै छियै हेतौ। हँ, तऽ कस्टमर एबे करतै, बुझलियै ने? नीक सामान बेचै छै अपना सबके, तऽ किया नहि हेतै? एकोटा आम भऽ जाइ छियै तऽ कनि नाश्ता जोकर भऽ जाइ छै हल्का। भूख से की नहि की होइया, कतौ कुछो नहि भेटै छै। 3 दिन से भूख आयल छी, पूरा पेट खाली भऽ गेल। ए, एगो बात कहियो पार्टनर, लॉकडाउन के बाद खाय के रहे ई सब सुइ गेल मुँह कान सब चीज। लेट गेलियै बहुते लॉकडाउन मे। तऽ चलो कोनो जोगाड़ करै हियै। हाँ? चलो कोनो जोगाड़ करै छियै। कोन जोगाड़? आब तऽ से हम सबटा हमही कहि देबऽ। आइडिया निकाला ना तू ही। आइडिया तू अपने से निकाल ना। हाँ? तू अपने से। ई कथी छियै बात देखी तऽ। जी से पानी गिरे। मन करैया कि सॉफ्टी लऽ लिअ, आके बेर में खा लिअ, पानि पी लै। ई नहीं खाए वाला है। हैं? ई नहीं खाए वाला है। तऽ कथी करबै? ई कथी वाला हियै? छत्ता जगह लगे है। क्या ने गेलियै कथी छियै। ओढ़े वाला। लेकिन कते सुंदर लिट्टी जकाँ पूरी जकाँ लगै छै देखै में। ई सब छोड़, हमरा भूख लगल, ई सब खाए वाला नहीं छी, कचरा चल सामान। खाइ छी हे। चल चल, होटल चल। चल होटले में। सरिया के खइया, एकदम भरि मन खइया। तेहन खेनाइ खेबै ने। कमी नहि। 7 दिन तक मन नहि जेतै अन्न पर। ये। मन नहि करे हो पार्टनर। है पार्टनर, चल ना। नहि नहि, वो हम मारि खेनाइ छोड़ि देने छियै। दोसर तरीका समझा दे तोरा। तू सुतल कलाकारी के जगाबै छी। एते नीक कलाकार छलै मारि खाय वाला, हम बहुत दिन बिसरि गेल छियै। भूख लागल हो ना? आब तऽ की करबै, भूख खाय के लागल छौ ने छै। तोरा? तबे हम मारे खाओ। नहीं, मारते कथी ले? मारते नहीं, खाइयो लेबे आ दुकानदार से पाइयो ठेक लेबे। पाइयो हेतै? हाँ, पाइयो हेतौ। आ खाइयो लेबै? हाँ, लेकिन ओतऽ जाके गेला के बाद हाँ। तू अलग टेबुल पे बैठिया। हाँ। हम अलग टेबुल पे बैठबे, कोई चिन्हे नहीं कि दुनू आदमी के साथ में आयल छै। अपना दुनू में कोई चिन्हबे नहि करतै जे दुनू पार्टनर छियै। खाइत कला दुनू आदमी नजर नजर मिला के रखब। अच्छा ठीक छै। तोरा एकदम। भऽ तो पहले तू घसक जा, हमरा भऽ पहले खा, हम घसका सिटी लगबै। लाइन धऽ लेबै। हाँ। अच्छा ठीक, यहाँ ने। एतबे करे के छै बस। ठीक खाली छै। पहचान नहीं कोई ठुला कि दुनू आदमी के साथ में तऽ छै। कोई बात बुझै ने। हाँ। दबालो के कान होइ छै। हाँ, चल चुपे चल चल। लेकिन अपना ओर से तेज तऽ होटल वाला छै से। ए, सब तेज पनिया निकलि जेतै, चल। आ भंगठिए छोड़ाबै के। अपनो से कोई ठक बेसी। हमरा दुनू से के ठक? अपनो से छोड़ि देने छियै ताहि दुआरे। ताहि दुआरे। जगेबै तऽ अखनी कते के ठकि लेबै। जाय, भूख बड़के से भूख लगल, चल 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 चल। अपना के कोई कुछ है ने तेहन के। दे पर रख, एकदम सही से रख। आबि गेली होटल। यहाँ होटल छै? हाँ, यहाँ से अपन अपन रास्ता अलग। तू जो ना, तू जो, हम जाइ छी ना। अहीं बाटे जाइ छी। खाली छै होटल अथी? ए! खाली छै। ए। हाँ। इधर सुनो। की? क्या क्या है तोरा खाने में? क्या सब खाइएगा? कथी कथी हो, तोरा बता ना। हमरा सब हमर होटल में लिट्टी छै। हाँ, और कथी हो? सिंघाड़ा छै। और कथी हो? चटनी छै। और कथी हो? कचरी छै। अच्छा रुक, सब एक एक प्लेट लगला। सब एक एक बोले? हाँ, एक एक ठीक प्लेट। छै, अभी हम दै छी। की बड़ परेशान बुझाइ छी की? कस्टमर आयल यऽ। अच्छा। बुझलियै, ऑर्डर देलक यऽ। कथी भेल बोलो, कथी लेबै? लिट्टी। अच्छा। सब में से कहलक दैला। यानी सब में से, आइटम में से? हाँ, सब में आइटम में से दऽ दै छियै। मालिक जे जे भऽ जेतै। हैं? आ प्याज, प्याजो दिए? हाँ, प्याजो दऽ देबै ने। ओ काका, ए ए काका, अरे इधर ये सब क्या लगा दिया होटल में? कहाँ बैठने का जगह है? कि नाश्ता उस्ता करबै? हाँ, आपको नाश्ता करना है। हाँ, उधर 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 उधर। उधर से आएंगे। हाँ, उधर उधर। ए ए ए छोटुआ। हाँ। एगो अपने दिए लो। हाँ, एक बोले उठका दे दियो पहिले। अब लोग हटिए करी, हम तो प्याज का? प्याज दै छी। हे तो तारे दू चार आइटम दबरा फंसा कर बधई। ओकरो दऽ दै छी। हाँ। प्याजो यहाँ दऽ दै छी। बैठेंगे, यहाँ बैठेंगे, ऐसे जगह पे बैठेंगे। हाँ हाँ, फ्री छै, बैठू ना, कते नीक छै। ए, इधर आओ। खाना में क्या सब है नाश्ता में? नाश्ता में और क्या सब है? लिट्टी है। और क्या है? चटनी। जल्दी जल्दी बोलो ना यार, इतना तेज। लिट्टी, चटनी, कचरी, अदौरी, पदौरी सब है। सब है? हाँ। सब में से एक एक प्लेट हाँ। का मार के दो। दे रहे हैं अभी तुरंत। जल्दी हे, दो। बिस्कुटो है, बिस्कुट। बिस्कुटो दो देबे। वो भी दे दो। क्या ले छी? लीजिए, खाइए। ए, ओ वाला, ओ वाला दो। हाँ, वो वाला दे रहा है। दे दे, दे दे। वो दो दे छिए। कोई चीज कमी नहीं होवे छै, बढ़िया कस्टमर छू। हाँ। 1 लीटर स्प्राइट है वो? हाँ, स्प्राइट है। इसमें ना मंगलू, वाह। हाँ, स्प्राइट तो दू दे, दू दे, दू दे, दू दे। हाँ, स्प्राइट लीजिए। दो, दो, दो। हाँ, और ले, स्प्राइट। हाँ, स्प्राइट लाओ। ए, दू दे। आपको भी चाहिए? हाँ, दे रहा। एगो की दूगो? यो यो भाईजी, 80 से खाओ, 80 से खाओ। ए भाई, ए, दू दे। लीजिए स्प्राइट। रे। हाँ। एकरा एकटा और दही स्प्राइट। हाँ, दो दे दिए तो। और दही, दही। दै छियै, दै छियै। कचरियो दऽ दै छियै। कचरी। क्या गो लिट्टी कचरी से तो ध्यान दे। हाँ, लिखू ना, लिखू। अहाँ 6 गो अमर, 7 गो अमर, नी 3टा ओनी। अच्छा, पहले खाइए दही। हाँ, खाइ दियौ, खाइ दियौ, खाइ दियौ, खाइ दियौ। हिसाब कनि बढ़िया से लिखू। चटनी, चटनी दही, चटनी। चटनी, चटनी चाहिए? तब ने ये तो बेर बेर ये तो नीक से खेबी तब ना। दही। कृपया चलो सौला। हाँ, सब ऐठाम। सब ऐठाम। सतुओ। पानी, पानी। अरे छोटुआ। हाँ। हाँ। 6 गो सिंघाड़ा। हाँ। सब भए गेल। सुनू ने। गमछा लगा ए देखिए बड़ा लिखवा ना। ए, गमछा लगा मुंह पोछल को। एम्हर आउ। की की भेलै निकाल। हिनकर भेल 55 टाका बिल। 55 टाका? हाँ। अच्छा ठीक छै, 55 टाका। हाँ, 55 टाका। हाँ, की भेल, की भेल? हाँ, तऽ भेलै कि 55 टाका भेलै। 45 गोरा वापस दऽ दियौ हमरा। 100 रुपया देने छलहुँ अहाँके। कथी? 100 रुपया देने छलहुँ अहाँके। देलको रह 55 टाका बिल भेल ने, 45 गो दऽ दियौ वापस सीधा। हमर पाइ देबहक तब हम देबह कि? आ 100 रुपया देने छलियै ने, तऽ 55 टाका बिल भेल, 45 रुपया लाबऽ। लाबऽ ने तू पाइ तब ने हम लाबऽ। तऽ देने छलियै 100, बिसरि गेला तखन के? हैं? हमरा 100 देलहक? देखबा गला नहि रखलह? मर कखनी? आ तखन के। रे छोटुआ। हाँ। नहीं, एकरा छोटू, एकरा नहीं मालूम छै तोरे देने छै ई सब। तू तू स्टाफ में लगल छै, ओकरा कोन मतलब छै? ए तऽ पाइ तू देबहक तब ने हम तोरा देबो। बस। ए तू पाइ पहिले लाबऽ ना। हट, तऽ 100 रुपया तऽ देली हम। ए तोरा दिमाग खराब भऽ गेल, जा। पैसा तो देली 100 रुपया। पाइ हमरा गलामे कहाँ छै? 55 के बिल भेला, 45 रुपया लाबऽ वापस। ए छोटुआ। हाँ। देखी तऽ छै कतौ दोसर आदमी बड़ा पाइ छै? हैं, पाइ लाबऽ। 45 रुपया लाबऽ ना। ए पाइ तू पहिले दे ना। तऽ 100 रुपया देलियै ने हम। तू हमरा देलहा? हूँ। कखनी? रखवा गला में। गला में पाइ कहाँ छै? हे तू पाइ दे ना। हे, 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 रुक रुक रुक, एक मिनट। बहुत तू बड़ खिसियाल छ, की बात है? कथी भेलो? हे पाइ देबे नहि केलकै, हमरा से पाइ मांगै छै। कथी भेलै? हमरा खोल के कहले की भेलो? लिट्टी खेलकै, सब हाँ। सामान सब खेलकै, स्प्राइट पीलकै। हाँ। 55 रुपया के बिल बनलै। अच्छा। तऽ हमरा 55 रुपया देते ने, ई कहै छै हमरा नाम नहि देला। तो ओकर काट के दाना दहा के झगड़ा ला फंसे न छ। आ सुना। तखन तो यहाँ पर जे 45 रुपया लाबऽ वापस नहि दे हमरा। तू सब बाद फरिया दे, रुको ना पाइ हो। देबही तब ने हम तोरा देबौ। आ रखला गला में से। रे तोर में हटा त दुनू, हमहूँ फंसब बीच में। ए हमर कते भेला? रे छोटुआ। हाँ। कते भेलौ? एकर 45 टाका भेल। 45 लाबऽ। एहि दुनू के झगड़ा में हमर दुसैया गोल करे के चक्कर में तू लगल छ की? कथी? हमर दुसैया, दुसैया देले ह। पहिले तऽ हमही दुसैया देलियै ने तोरा। तोहू दऽ देला? तोरा कथी बुझाइ छौ? हम एहन हमहूँ आदमी दऽ नहि देने छियै। छियै तोरा। अखन पहिले हमरा फरिया के दे। फरिया। हमरा तू 145 टाका काटि के लाबऽ जल्दी, हमरा लेट होइया भाई। यानी तोहू दऽ देला? हाँ, दऽ दे 200 रुपया हमरा, काटि के लाबऽ ने 145। अच्छा तो अस्थिर रह, अच्छा अस्थिर रह। तू दऽ देला कथा? ए तू पाइ दे। हमरा लाबऽ ना पहिले 45 टका वापस दऽ, 100 में से 55 काटि दे। लाबऽ जल्दी, हमरा लेट होइया जब। ए तू पाइ देबही कि अरे छोटुआ? हाँ। रे तू भरिया रे, हम ओ तऽ ए छोटुआ, छोटुआ नहि छै बीच में। हमरा नहीं मालूम यऽ, अहाँ दुनू जान, हम तऽ सामान दैत रही। रे तू नहि देखली, हमरा पाइ देलकै या। हमरा नहीं मालूम यऽ की ओ, छै, अहाँ ए फरिया। भाईजी, एक मिनट, ए भाईजी। तू कस्टमर देखाओ ना जा। एक मिनट रुको ना। उ के हमर नौकर छियै। ओ हमरा पे हमरा तनखा दे हम ओकरा पहिले नहि देलियै, तोरा देलियै पहिले। हाँ, अरे हमरा टाइम भऽ गेल, बड़का काम छै हमरा घर पर, अहाँ सब बुझबै ए झगड़ा में हम की करब? हमरा पाइ दिअ ने, जाब हम। अच्छा तो फरियाबा, हम जायब, तू सब अपन झगड़ा कर। अच्छा, अस्थिर- अस्थिर रह। जल्दी लाबो। तोरा हमरा हटबऽ दे। अरे बाप रे बाप, ई केहन हमरा कस्टमर ई मिल गेल। हमरो 45 रुपया देने ना एक, बिया। दू, तू तू जा, तू जा। भऽ गेलै। हाँ, तू जा। हाँ हाँ, आगू तू धरो। जा, जा आब ओकरा। हमरा रास्ता जाब ने, हटो ना। नवा बेईमान गहिकी सब हाँ, लाओ तू पैदा। लाओ ना। हो, एक टाके तो देलिए, देलके कि नहीं देलके? तोरा देलिए तू हूँ। हमहूँ 100 देले छलियै। ओकरा से पहले कि पाछू? पहिले हमही देले छलियै। पहले तू देने छला। हाँ। उ ओ ए, ए, ई कहै छला हम साहब, बड़ी देर से अहाँ सब कथी के माथा पची कर रहल छियै? पाइ नहि दऽ रहल छी, अहाँके तऽ मिल गेल। मिल गेलै। हे बेचारा के छोड़ि दियौ, बिक्री बटा कर कम चले। लिअ 50 गो। 55 गो छै। 55 गो ले, राखू, जाओ, चलू, हटू, चलू, माथा बड़ा बेईमान दुकानदार एहने आदमी। दुकानदार। पैसा हाँ दे छै। बेईमान, हाँ बेईमान, खा ले लगा पाई ले लगा। सही नहीं आप। बेईमान आदमी। करता है। सेठ, जाय दियौ। कहीं के। जाय दियौ। ओ, छोटुआ, आइ चूना लगा देलही रो। हम कहै छलियौ, तू कहै छली कते नीक कस्टमर या सब चीज जब पाइ खाली अहाँके जो। डायरी दऽ देलू, चश्मा पहन लेलियै, तऽ की भऽ गेल? अहाँ ध्यान नहि देलियै। डायरी रे कपार, हम अथी करबै? हम देतै तब ने हमरा अब मिलबै। लिट्टी खुआ के अहाँके पाइ देखब दै। हमरा रख लै छै, लिट्टी खा जा, हम नहि रह। गर्दन कटि गेलो। आब रुक, आब हम दोसर हम चलवा के रखबै। तू रहितीही आर हमरा साथ देती तऽ पाइ नहि, हम उल्टे खाइयो लेलकै, उल्टे पाइयो लऽ कऽ चलि गेलै। ताहि दुआरे अहाँके कहलू, कोनो कस्टमर आबैया तऽ अहाँ देखल करू। के लिए उ दे वाला छै कि नहि दे वाला छै, बुझली? हाँ, हाँ, हाँ। बाप के संपत्ति का देने जाइ छी, देने जाइ छी। आब नहि हेतै एहन गलती, नहि अपनो हेतै। ने कर दे। कटि गेलै, छोड़ू, आब मिस्टेक नहि हेतै। चलू, बात के खत्म करू। ले चल, दुकान बंद चलो कर। बंद करू, दुकान बंद करू। कते पाइ होलो? हट दे हमरे ला। आधा दे, बैठले ने हमरे आइडिया बात। ले ले, आइडिया ठीक। ठीक छै। ने खाइयो लेलियै, पाइयो लऽ लेलियै। डरे छली कते। हाँ, हमरा डरे छै। ला ला, पैसा आधा देना, बैठले। कनि राखि लेना ताबे। अच्छा, ठीक छै। अरे दोसर दिन फेर से। हाँ, फेर से। खाली चटकर चटकर चीज खेबै, रसगुल्ला। काल्हि खुमा होटल में चलि जा। दोसर ठाम ठकबै। हाँ, बस आज फेर चल।